बसुआ दिल्ली चाहे कलकत्ता मैथिल भाई हमर प्रणाम मैथिल भाई मैथिल भाई हमर प्रणाम भाई मुंबई बसुआ दिल्ली मुंबई बसुआ दिल्ली चाहे कलकत्ता मैथिल भाई हमर प्रणाम भाई हमर प्रणाम मैथिल भाई हमर प्रणाम भाई हमर प्रणाम। और देखियौ हमरा अहाँके संस्कार में की समाइ अछि। अहाँ छी मिथिला के गौरव चाहे कोनो नाम रही। अहाँ छी मिथिला के गौरव चाहे कोनो नाम रही। राजा जनक के राखी सीता के सम्मान करी। राजा जनक के राखी सीता के सम्मान करी। चूंकि हम एके अंतरा सुनाब ताहि दुआरे अंत में अहाँ सब मिथिला मैथिली के लेल दुनू हाथ उठा कऽ हमरा सबके ताल पर ताली बजाउ। पटना बसुआ रांची पटना बसुआ रांची चाहे अमेरिका जाता मैथिल भाई हमर प्रणाम भाई हमर प्रणाम मैथिल भाई हमर प्रणाम भाई हमर प्रणाम। मुंबई बसुआ मुंबई बसुआ चाहे कलकत्ता मैथिल भाई हमर प्रणाम भाई हमर प्रणाम मैथिल भाई हमर प्रणाम भाई हमर प्रणाम। अहाँ छी मिथिला के सम्मान भाई हमर प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद। और अपने सुंदर सुंदर पुरस्कार श्रीमान जय नारायण झा जी हुनका दिस से ई सुंदर सुंदर पुरस्कार आशीर्वाद आयल भाई राम बाबू झा जी के लेल। और अपने पुनः राम बाबू झा जी के भैयारी पंकज जी पंकज दीवाना सेहो सुंदर सुंदर पुरस्कार देलहुँ। बहुत बहुत धन्यवाद। और चूंकि 15 मिनट का समय छै, हम धीरे धीरे सिसोहने छी गीत सबके, कारण जे बहुत कलाकार एखन बाकी छथि। और बस बस हम लऽ लै छी भैया एकटा गीत, चूंकि अधूरा ई गीत जे छै से अगर हम नहीं गाबी, चूंकि दहेज मुक्त मिथिला दहेज मुक्त भारत सब केओ ओतऽ पहुँचल छै तऽ एहि गीत के बिना अधूरा रहते। ताहि दुआरे चूंकि अपन बिहार सरकार सेहो एखन दहेज पर लागल छथि। और एहि दहेजक दौर में अघोषित एकटा हत्या भऽ रहल छै भ्रूण के। हम दो पाँति कहऽ चाहब जे संवेदनशील पाँति अहाँके हृदय में लागे तो अपने एकरा आशीर्वाद दे। जे छोट छोट बात सब कहानी बनि सकैए, बूंद बूंद नदी के जवानी बनि सकैए। छोट छोट बात सब कहानी बनि सकैए, बूंद बूंद नदी के जवानी बनि सकैए। अरे जीवत दियो कोइख में मासूम के, की पता खानदान के निशानी बनि सकैए, की पता खानदान के ताली दियौ। निशानी बनि सकैए। आओ बहुत बड़ा धारी थी सुंदर संगीत भाई राम बाबू झा जी। सब केओ बैसल छथि, हमर गार्जियन सब आगू में जे दहेज मुक्त मिथिला दहेज मुक्त भारत एकरा सब जुड़ा उठेने छथि, तऽ हम सबके लेल गाबै छी ई गीत। पहिले एकदम जोरदार ताली होबाक लेल। हमरा आवाज में बहुतो दहेज प्रथा पर आधारित गीत अछि जे बचपने से हम गाबै छी। हमरा आवाज में लगभग 45 टा कैसेट अछि जाहिमे हम कोनो न कोनो समस्या से लऽ के एकटा गीत राखै छी। तऽ ई दहेज प्रथा पर आधारित गुजरिया कैसेट गीत जी साहब माइनर जी साहब माइनर माइनर। मांगे छे लाखों रुपया कपस गनबी भैया मांगे छे लाखों रुपया कपस गनबी भैया मांगे छे लाखों रुपया कपस गनबी भैया पूछे न मांगे छे नागारी पूछे न नागारी मांगे छे नागारी मांगे छे नागारी कपस गनबी भैया मांगे छे लाखों रुपया कपस गनबी भैया। बाबा के छले बखारी तकरो छे बात भारी बाबा के छले बखारी तकरो छे बात भारी चाही चिंता भरी चाही चिंता भरी रुपया कपस गनबी भैया मांगे छे लाखों रुपया कपस गनबी भैया मांगे छे लाखों रुपया कपस गनबी भैया। अब चूंकि समय कम छे आग्रह करबन कंचन पांडे जी से यहाँ मंच पर आवी कंचन पांडे जी आओ आइए। मैं बस फास्ट में भैया माइनर लगो जी सर माइनर। हम मारे छे स्टाइल कोनो शिखर फारे छे मारे छे स्टाइल कोनो शिखर फारे छे छोरा बाप के छोरा बाप के कमाई पानी झारे छोरा बाप के कमाई पानी झारे छे मारे छे स्टाइल कोनो शिखर फारे छे मारे छे स्टाइल कोनो शिखर फारे छे छोरा बाप के कमाई चूँकि कलाकार के यदि समय भेटै छै तखने गाबऽ में नीक लागै छै, एना नहि जे ल ल आ ध ध आ तऽ वएह वाला संगीत भऽ गेलै। हेलो हेलो जी साहब माइनर भैया है। आओ आओ एकटा डुएट गीत सुनाबऽ के लेल जा रहल छी। हेलो भैया आवाज बना दियो। हाँ आओ सुनाबी टोन टोन दियो टोन। छोड़ो चल हमर, हम नहीं छोड़बो, हट जल्दी हटे, हम नहीं हटबो, छोड़ो चल हमर, हम नहीं छोड़बो, हट जल्दी हटे, हम नहीं हटबो। सीधी रात मान गजभंगा गजभंगा। इहो सब मिजाजे में छै। और श्रीमान राम बाबू झा जी दरभंगा जिला के छै कि बस हीरो ने बाल दरभंगा दरभंगा, हम खेलै छी अपने बंगला, हम खेलै छी अपने बंगला। हे जगन्नाथ दास, हम खूब बचबो, हे जगन्नाथ दास, हम खूब बचबो, हसनाथ अंदाज, हम नहीं बचबो, हे जगन्नाथ दास, हम नहीं बचबो। तू छे हीरोइन बनला के, तू छे हीरोइन बनला के, हम हीरो बनला के, हम हीरो बनला के। हम खेलै छी अपने बंगला। ई अहाँ सबके मुँह झाड़का सॉन्ग बुझाइया नहीं ना, तो जोरदार ताली बजा दियो। बहुत बहुत धन्यवाद। गलत बात यह अहाँ सबके बुझली। मेरे संगतिया चल पंगा, हम खेलै छी अपने बंगला, हम खेलै छी अपने बंगला, हम हीरो बनला के, हम खेलै छी अपने बंगला। और आगू कने ध्यान देवे। हकी सुन लेने, हम सुन लेने बात, हम दूत के खजा, हम बचिए और प्रेम के धुला। आगे सुन लेने, आगे सुन लेने, सुन लेने, सुन लेने बात, हम दूत के खजा, हम बचिए और प्रेम के धुला। आगे तोड़ने राघव भाई, प्रेम के आगे दीवाना तोड़ने, आगे तोड़ने हमरा ये पंगा, अच्छा तोड़ने हमरा ये पंगा। खेलै छी अपने बंगला, अपने बंगला, हम हीरो बनला। हम खेलै छी अपने बंगला। हरी भाई बहुत गंभीर आशिक छथिन। आगे माछ कोना बनते दिल मसाला के। पंडित जी के बड्ड हंसी लगे छै। देखियो हमर कंचन जी पंडित जी के नहीं छोड़ रहल छथिन, हमर राम सेवक भाई वैष्णव छथिन। आगे माछ कोना बनते दिल मसाला के, माछ कोना बनते दिल मसाला के। हेर चीर द बलोही सकल, हेर चीर द बलोही सकल, छोड़ी आचल हमर, हम नहीं छोड़बो, हट दूर हटे, हम नहीं हटबो। छोड़िया चल हमर, हम नहीं छोड़बो। हट दूर हटे। हम नहीं हटबो। इस हीरा में मान दरभंगा के, दरभंगा के। एक बेर अहाँ सब दुनू हाथ बड़ी हाथ उठा के सबके ताली बजा के कि हम खेलल छियै। कि तू छै खिलाड़ी दरभंगा के। अच्छा। किया हो खिलाड़ी दरभंगा के। बुझना चाहिए। तो हम हीरोइन बुझा गेल, बुझा गेल।